भरि गाँवमे आइ शोर लागै छै, भरि गाँवमे आइ शोर लागै छै, जींस वाली कनिया बेजोर लागै छै। भरि गाँवमे आइ शोर लागै छै आ जींस वाली कनिया बेजोर लागै छै। कारी कारी चश्मा कमाल करै छै, कारी कारी चश्मा कमाल करै छै आ जींस पर ब्लाउज बवाल करै छै। कारी कारी चश्मा कमाल करै छै आ जींस पर ब्लाउज बवाल करै छै। यौ सरकार यौ। हाँ यौ। खाली गाने गेबै, डांसे करबै कि कतऽ जेबै से बतेबै, कोन गाँव? यौ सरकार, अहाँ सीधे चलैत रहू, धोरायपुर चौराहा पर रोकि देबै, बुझि गेलियै? धोरायपुर में जेबै? हाँ। अच्छा अच्छा, केकरा? आराम से चलू, आराम से। धोरायपुर चलू में केकरा हिया यौ? यौ, धोरायपुर में ढोरबा जी के चिन्है छियै? हाँ हाँ हाँ, किया ने चिन्हबै, बाप रे बाप। हुनकरे बेटा भेलियै ने यौ। अच्छा अच्छा, अहाँ हुनकरे बेटा, बड़का बेटा छियै यौ? हाँ यौ। आयौ। हाँ यौ। ई छमछिकनी कनिया कतऽ से मिल गेल अहाँके यौ? है, चमचिकनी किया कहै छियै यौ? ई हमर बहू भेलै, बहू। बाप रे बाप, झिलपोट मारे है जींस पैंट पहिर के यौ। है, नजर नहि लगाबू अहाँ, हमरा बहू के नजर लगबै छी? अरे की गांव मोहल्ला में लोग की कहत, ई जींस पैंट पहिन के ब्लाउज पर, बाप रे बाप। एगो समय रहै आ से घटक सब जे है लड़का के खोजने घूरे जे कहाँ है लड़का जे अपना लड़की के बियाह करब। आ एक समय ई देख रहलियै हन आँय जे टकटकी लगा कऽ जे है बैसल रहै छी, रोड मुँहे तकैत रहै छी कि कोइ घटक वाला एतै तऽ हमरा हाक पड़त जे लड़का है यौ भाई साहेब, आ से आय तऽ कोइ नहि कहलक। आँय, हमरा तऽ बुझाइ है कि जे लड़कीके जनसंख्या कम भऽ गेलै हन, तेँ दुआरे जे है कोइ खोज पुछार नहि कऽ रहलै हन। ओहि भगियाके बियाह शादी केना होतै से नहि जानि। बेटाके बियाह शादीके कारण हम दिन राति सोचै छी का जे केना कऽ बियाह शादी बाबूजी गोर लागै छै। कनिया। हाँ। की काम जे अपने एलहुँ हँ? कहले बौआ कतऽ है? हमर बौआ चुनालाल? हाँ। पता नहि कतौ गेलै होत। की काम है कहू ना। कनि काम छलै ओकरासँ। कोन काम कहू ने रे, हमरा गार्जियन छियै, हमरा जे कहबै तऽ ओ बात जे है भऽ जेतै की। अच्छा। कोन काम? कहलियै हमरा नैहरामे हमर चाची के बेटी है एगो। चाची के बेटी है? हाँ। तऽ की भऽ गेलै? तेकरा से बौआ के रिश्ता के बात कर कहतियै। हमरा बौआ के रिश्ता के बारे में? हाँ। ए भगवती, ए अहाँके भला करे, भला करे अहाँके भगवती। आय आइए इएह बात के चर्चा अखन बैसल बैसल हम करै छलियै। अच्छा। आ से बात अहाँ लऽ कऽ चलि एलहुँ। आय हे, हमरा बेटा के जँ जोड़ी बंधन लागि जेतै अहाँके, उ के भेल उ? हमरे चाची के बेटी। चाची के बेटी से? हाँ। तऽ हमर बेटा के किस्मते बुझियौ जे चमकि जेतै। आ बाबूजी, लड़कियो बड़ नीक है, सबटा काम काज कर ले है, मैट्रिक में फर्स्ट डिवीजन से अथी पास भेले ग। फर्स्ट देखियौ डिवीजन से पास भेले। आय। हाँ। ये पढ़ल लिखल सही तऽ है। सहिते है। देखियौ। आ कामो काज ने बड़ तेज है, पढ़ले लिखले ने कामो काज ए भऽ जाए क्या। हमर बेटा के तऽ किस्मते चमकि जायत का। हे जेना होय तेना कन्या हे जोड़ी बंधन लगा दियौ हमरा बेटा के। हाँ तो बुआ तो हेबे नहीं तो जी हमर कौलैत में है जे कहिया हमर बेटा के बियाह होत, बुझली? दिन राति सोचैत सोचैत हमरा जे है आँखि बैठ गेल। की कहै छी आ केना ने केना, देखियौ भगवान जेना सुनैत होय हमर बात। अच्छा। आ अहाँके भेजा देलकै हमरा तो पास। शादी करथिन बौआ के? देखियौ केना नहि करबै, अहाँ कहलियै केना नहि, हम तऽ लड़किए ढूंढै छलियै कए दिन से। हाँ। बुझलियै? तो फिर कुछ लेन देन के बाद केना की करबै? लेन देन? हाँ। ओ अहें सब बात करबै से? कहि देबै ने, हम फोन करि कऽ एना एना बात है, एते एते कहलकै ग, तब नीक रहतै। देखियौ। हाँ। हम अहाँके सब बात के खोलि कऽ कहै छी, बुझली? हाँ, कहि देथिन। मकान देखियौ हम तऽ जे है बना लेलियै, देखै छियै कि नहि? हाँ, देखै छी। आँय। हाँ। लेकिन प्लास्टर कहाँ भेल है? तें दुआरे ने कम कऽ के अहाँके हम कहब। अच्छा। प्लास्टर नहि भेल है तऽ मकान तऽ बना लेलियै हन, तऽ कम से कम जे है 5 लाख रुपया डिमांड कहबै। 5 लाख? हाँ, आ प्लास्टर जे भेल रहितै हाँ। तऽ 10 लाख भऽ सकै छलै। अच्छा। ओकरा कहबै जे प्लास्टर मकान में नहीं भेल है, हाँ। तऽ 5 लाख रुपया के डिमांड है लड़का वाला के, बुझलियै? ओ। आ वएह जे पाइ देतै ने, तऽ चट दही प्लास्टर करा देबै घर के। से तऽ ओ दे देते पैसा, 5 लाख के की बात है, दऽ देते ओ। हाँ की? ओकर पापा जे है ना, से रूस में कथी कहे हीरा घोंसे है। रूस में? हाँ। जा। हीरा घोंसे के काम करे है। हमार गांव वाला छड़ा सब जाए तऽ कहे सूरत में घोसे है हीरा। ने। आ कहै छै रूस में। हाँ, ओते हीरा घोंसे के काम करे है। अच्छा खैर, कुछो करो, लेकिन पाइ लेन देन करतै ना? हाँ, कर लेते। तऽ ठीक है, अहाँ फोन पर सबटा बात कहि देबै जे 5 लाख रुपया लड़का वाला के मांग है। अच्छा ठीक है, हम सबटा बात लिख दिका कही देबै। ठीक है, ठीक। ठीक छै, हम जाइ छी। ठीक है, जाओ। हमर बेटा अबै तऽ सबटा बात कहबै। हाँ, तऽ काल्हि खुमा लड़की देखे ला जाथिन, हम बोलबै अयबै। ठीक है। ठीक छै। जाओ। जाइ छी हम। भगवती अहाँके भला करे। जाओ। देखियौ कनिया कोन अथी लऽ कऽ चलि एलै आइ। जे बातके सोच रहै हमरा माथामे घुसल, आ से सोच फिकिर सब दूर कऽ देलक। अब अबै दी। अब ई सरबा कतऽ गेल, कतऽ नहि, से नहि जानि। आँय, एक जुग से बतिया जोहि रहल छी। आँय, आ कतऽ गेल, कतऽ घुसियाल है? आ कि छा सब संगे ताश खेलै है, आ कि कतौ चंदेली करै है, जे कोनो पते नहि लागि रहल है। एक भिनसर गेल आ एखन तक कोनो पुनः पता नहीं है। डार्लिंग। क्या हुआ, कैसा डार्लिंग? रोड है आपका गांव का? क्या करिएगा डार्लिंग, बेरी बेरी बाढ़ आता है आ ई कचिया रोड के तोड़ देता है। इसीलिए नहीं ई रोड में रिक्शा चलता है, नहीं टेम्पो चलता है, कुछ भी नहीं चलता है। तो ये कचिया रोड ध के आ सोझे पार करेंगे तो अपने घर चलेंगे। ओ। समझे? और एक बात बताओ। क्या हमसे डार्लिंग? जो शादी की आपने, हाँ। घर में जाएंगे तो कोई कुछ बोलेगा तो नहीं ना? गाली साली तो नहीं देगा अरे ना? कौन बोलेगा? कोई हेबे नहीं है। एगो सार हमर बाप है एगो। आ उस साला बाप क्या बजेगा? ठीक है डार्लिंग। कोई नहीं कुछ बोलेगा। आइए, यही घर हुआ। यही घर है? हाँ, आइए, ओरिया के आइए। बाबू, ओ बाबू, बाबू हो, ओ बाबू। टूट गई के। ए बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। टूट गई मेरी। अरे चुप। उठ ना डाली रे। अरे उठू ना ये। आइए, ई की देख रहल ये? भैया, मेरी आय। कमर टूट गई। ई की देख रहल ये? ई माला ई जे सेरा तेरा बन के एले हन, आ ई छौरी के हो? बाबू, बाबू, हम बियाह कर लेलियो। अरे बाप, पड़ गेल डाका, डाका पड़ गेल। अरे सरबा, आय, ई छौरी से तू बियाह कऽ लेली? हाँ। देखियौ, आय, हमर दोसर आदमी के जे हम वचन देने छियै से। छोड़ा ना दोसर आदमी के। तोरा भर से रह तू तो हम तो कहिया के ने जुआ जैतू। आय, तू हमरा बियाह कऽ देला। रे सरबा, कऽ देला। रे तऽ आइ तक कोनो घटक एबे नहि केलै हमरा सोझा मे। आय, तऽ हम की करितियौ? घटक किए तो, घटक किए तो? आय, आय हो, हमरा सामने में जे गाछ रोपने छलै आय बुलचुन माँ, ओकर गाछ देखा, सूखि गेलै। सूखि गेलै कि नहि? आ हम नहि सुखेबै हौ। रे, तू सुखै थी, लेकिन घटक नहि मिलै छलियै। अपना भर से तऽ हम कते दिमाग लगबै छलियै कि आब कोनो घटक एतै, तब कोनो घटक एतै। ताहि दुआरे तोहर भरोसा आब छोड़लिअ। अपने से मुक्तापुर गेल छलियै मसाला खरीदै ले। मोक्तापुर कर लगली रे? मसाला खरीदै ले। आ मसाला के छोड़ के आ ई छलखिन अपन स्टेशन के बगल में खोपड़ी बनेने आ ओहिमे रहैत, आ अकरे हम खरीद लेलिए। बाप रे बाप रे, तऽ ई बिकाइ छलै ओतऽ? नहि, अथी सब नहि, खोपड़ी बना के जे रहै हकन करोड़निया सब। बखो सब रे? हाँ। आहि रे बाप, आहि रे, तऽ तू जे ई बखोनिया से करेला बियाह? हाँ, एकरा कहाँ चले ई ड्रेस सब? ई ड्रेस तऽ हम खरीद देलिए पाइ के। देखिए देखिए, ई तऽ गिदरो के मांस खाइ तो होता है। आय, घर हमर भ्रष्ट कऽ देती छाड़ा। हाँ, मैं गिद्दर के मांस खाती हूँ, बंदर के मांस खाती हूँ और बेंग के मांस खाती हूँ। देख, देखियो बंदर के। बैंक के सहित माउस खा रहल हमरा एहन पुतौ नहीं चाही घर में। निकल बारा निकल। अब किन्ना नहीं करता साहबा बाप के तू पूछले नहीं आ छौरी के बियाह के कहाँ कर हमरा। देखी त कपड़ा कपड़ा देखी त ई जींस टाइट पहनने हौ my गे my. आय हे भगवान हमरा चोला किया ने उठा देला। आय ई दिन देखे के पड़ रहल हमरा। तू मर जाए तो हाँ तो आशीर्वाद के देते। पहले आशीर्वाद आशीर्वाद दे। आशीर्वाद की देबो? उठ उठ साला, तू तो हमरा कुल में दाग लगा देला, कुल में दाग लगा देला, कुल में। डार्लिंग कथी के कुल में दाग लगेलिया? आय कथी के कथी के लिए हम बियाह शादी जे देवता पितर की आराध का होय है, सत्यनारायण भगवान के पूजा करबै है, ओहिमे कीर्तन भजन करतियौ, साधु के जमैतियौ, तब होय है बियाह शादी। ओ यार के भर से रहती है तो हमको ठंडे पौआइत रहती है भर साल। आय हाँ आ एक के बेर एक बार उठा के तू करी मुक्तापुर के बगल में जे है खोपड़ी में छै तकरा उठा के तू लऽ एला बखोनिया के। बाबू अब पहिलुका युग छोड़ दह, अब तोरा पता नहीं है नवका युग में की भऽ रहल है कान। आय 1000 लड़का पर से 700 लड़की रहे ना तो कोना लड़का सबके पूर्ति हेतै? आ तू है कह। आहिरे बाप, 1000 लड़का पर 700 लड़की है। हाँ ये बात के बदल कब ये के बदल कब तोरा नहीं पता। हाँ भ्रूण हत्या भऽ रहल है, भ्रूण हत्या। लड़की जका घर में रहे कान। हाँ। उ तो पहलिए खत्म कऽ दे कान। से तऽ बुआ सही धरती पर आबै से पहले ओकरा खत्म कऽ दे। तेहन फैशन आइ काल्हि चलि गेलै हन कि लोग अल्ट्रासाउंड में जांच करा कऽ देख ले कि पहले लड़का है कि लड़की, आ जखने लड़की के नाम सुनै है कि चट से ही खलास करवा ले है। आँय? इहे ना ताहि दुआरे बुझे लड़की के जनसंख्या कम भऽ गेलै नहीं। डार्लिंग डार्लिंग गर्मी बहुत ज्यादा लग रहा है, चलो ना एसी में सो। बाबूजी एसी में? हाँ। ओह कनिया। हाँ बुझेंगे कहने के लड़की देखा नहीं जेथिन। की कहलियै? लड़की देखा नहीं जेथिन। रे लड़की की दोखी देखेला जेबै? आँय देखे नहीं छै कुपत न रहा, दोसर कोनो छौरी के उठा के लऽ ले बियाह कऽ कऽ। कि माय के माय बियाह के लऽ के चलि एलै। हाँ। भौजी ए तो हम जब फोन कर कहले अपन नहर में से कर कथी होता है? भौजी नहीं कही कही तू। आँय इएह बेचारी जे अपना चाची के बेटी से तोरा लगन छलौ बियाह शादी। हम फोन कर कह देलियो अपन नहर में क्या लड़की दे। सब बात भ गेल है, 5 लाख रुपया दिला तैयार है। हाँ। आ से तू बिना पाई करी वाली छोरी के उठा के लऽ नक पिटिया के। हाँ। एते दिन अहाँ के नहीं सुझाई दै छै। अच्छा बियाह कऽ के लिए तब अहाँ जरल पर नमक छिड़के ले आयलू। हम बाबूजी के काहे कहलिए क्या लड़की देखे जाए के है क्या? सुनु हम एहन कहै छियै कि लड़की के माथा धुआ क आ जे का कैंसिल करवा दे बियाह। ए जे ऐसा के बाल्टी में पानि ला आ छोरी के माथा धो दी। नहीं बाबूजी किन्नो नहीं, किन्नो नहीं। आब आब हम अकर हाथ पकड़ लेलिए त अकरे हाथ पकड़ने रहबै। नैहर में कथी कहबै ओकरा? सब तैयार करवा देलिए हम नैहर में। क्या लड़की देखा आबि रहल है के तब कथी कहबै ओकरा? अब हम कनिया की करबै जब बेटे हमर कुपातर भ गेलै त कपार फोड़ला से की फायदा? आँय? अब जाओ कोनो दोसरा संगे यहाँ कऽ देबै अपना चाची के बेटी के बियाह। अब कहियो हमरा बात पर विश्वास करते उ सब? वएह तऽ बात है, कहबै कि लड़का के जे कुत्ता काटि लेलकै, जे बिख लागल है, जे अब उड़ीसा नहीं कर कथी करिए? इएह बहाना कऽ देबै, बुझली? माय गे माय, बियाह ने कोनो बहाना लगबऽ पड़तै। एक नंबर के के टुनके वाला कहे के केना बियाह के चलि इएह एलै? बहाना है गारि किया दै छी? जाओ ना। गारि किया दै छियै? जाओ ना, हम नहीं हमर करब। बेइज्जती होतै से बड़ निमन नै। ओ ज्यादा बकवास मत करो, चली जाओ यहाँ से। अबे चुप सैरी सोच ले वाली। देखियौ कूल डाउन। कत कहाँ से उड़ी के लग चलि आयल। यहाँ से घिसरी दे, आ जवाब दे हाथ। अखने से गाल बजावे लगलै। देखियौ बाबू, आ अखने अग्रिम से। की करत से नहि। डार्लिंग हाँ डैड। अरे क्या चीज के विलम्ब है, चलिए ना घर में सुहाग रात मनाते हैं। चलिए चलिए ना। देखथिन कनी अपन बेटा पुतोह के करतूत। की भेलै की भेलै? दिने में सुहाग रात मना रहल छै। अरे वाह। हाँ। दिने में सुहाग मनाबे? हाँ, झेलथिन अपन बेटा और पुतोह के, हम सब चलली आब। रे निकल घर से बाहर रे, रख पुगने रहा। देखियौ आँय ई घर के घर बासो नहि केलियै। हम कहलियै पूजा पाठ कऽ कऽ आ तब घर के कोनो काज करती, आ से देखियौ कनिको लाशरम भेलै बेलज्जा के बौलो के घर में ढुकि गेल। आँय पूरा घर हमर अशुद्ध भऽ गेल। आँय आब घरवास किन्नौ हुए वाला है, किन्नौ नहि होतै घरवास। आँय किन्नौ नहि हुए वाला। देखलियै संस्कार पर बाबू। आय केहन छिछा बिछा के आइ धिया पुता भऽ गेलै हँ। बाप के मन के बात मने में रहि गेलै। कहलियै देवता पितर रोज के तब बेटा के बियाह धूमधाम से करती, आ से कोपत मुना के देखियौ कहाँ नहीं कहाँ से मौगी छौरी के उठा के लऽ एलै, ओहो जींस वाली के। अब जकरा कपड़ा पहिरे के ढंग नहीं है से घर के पुतहु केना बनि सकै है? अहीं सब कहियौ तऽ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हमर बेटा केलकै हन, एहन काज भूलो के नहि कह करब, बुझली? जे गार्जियन कहत उएह बात पर अटल रहब।